के मरला के बाद हमरा बहिन के शादी के पूरा जिम्मेवारी हमरे ऊपर छलै, हमरे ऊपर। एगो हमर भाइयो है, तू है नौकरी पेशा वाला लोग, ओकरा तऽ फुर्सते नहि मिलै है कि बहिन के शादी होतै कि नहि होतै। आ हम छियै घर के बड़ बेटा, हमरे पूरा कारभार माथा पर है। जब बहिन के कतऽ बियाह करबै, की करबै, कहाँ करबै, कियाकि छोटे गो से बेचारी के जे है पालि पोस रहलियै हन, पढ़ा लिखा रहलियै हन, जे कम से कम जे है विवाह शादी कऽ के जे है हम छुआ छन लऽ ली। आब जे है हमर एकटा भाई नौकरी करैए, हम ओकर अथी छियै, तऽ बहिनके थोड़े हम जे है कोनो खराब घरमे बियाह शादी कऽ देबै। हम चाहै छियै कि बहिनके पढ़ल लिखल घरमे करी बियाह शादी। ताहि दुआरे लड़का देखै लए हम जे है बिंदेखलपुर गेल छलियै। बिंदेखलपुर लड़का ए वन के है, नौकरी चाकरी वाला है का। पर बहिन है तऽ कोनो जे छोट मोट घरमे थोड़े हम करबै। आँय रे, हम चाहै छी अपना बहिनके बियाह धूमधाम से करी, नीक घर बर खोजि कऽ। ओ लड़का मिल गेलै, लड़का ओ मिल गेलै रे, चाहे जते रुपैआ लागि जाओ, लेकिन बहिनके बियाह शादीमे कोनो चीजके दिक्कत नहि रखबै हम, कोनो चीजके दिक्कत नहि रखबै। का जाइ छै के सबटा हम छोटका भाइके कहबै, कियाकि नौकरी पेशावला लोक है ना, ओकरोसँ समझौता केनाइ कनि सही बात रहे का, कियाकि कोनो काज करबै दुनू भाय मिल कऽ करबै तब ने बहिनके जे बियाह शादी बढ़िआँ जकाँ होतै। आब अकेले जे माथा बोझ लऽ लेबै तऽ नहि भऽ पेतै। ताहि दुआरे जाइ छै मंगला सब बात हम बतियेबै, कहबै बौआ एहन दिन एहन राति है जे लड़का हम देख कऽ एलियै हन, लड़का ए वन के है, नौकरी पेशावला, बहिनके शादी सब सकाल कऽ दही, युग समय खराब हो कऽ कते दिन अपना माथा बोझ रखबही। विवाह शादी भऽ जेबै चाहे अपन घर चलि जेतै, तू फ्री भऽ जेबै, हमहूँ फ्री भऽ जायब। ताहि दुआरे जाइ छै नीक बेजा हम बतिया कऽ बातके फाइनल कऽ दै छी। देखियौ गहूँम बना कऽ धऽ देलियै आ मिल पर धरऽ लए कहलियै तऽ मिल पर मनसर नहि लऽ गेलै। कम से कम हमरा भैंसुरोके तऽ दिमाग हुअके चाही जे ओ काजवला आदमी छै, तऽ कम से कम हम अपनो जाइ छियै धऽ अबै छियै, राख दै छियै, जकरा नजर पड़तै ने से लऽ जेतै। आ एकटा ई छौड़ी छै, ई जुअनकी जे छियै हमर ननद, की जाने गेलियै फतेह सिरनी कहिया हमरा माथसँ उतरतै जे आँय भऽ ढाकी खाइ छै, बौआइ छै आ झूठोके एगो किताब कापी लऽ लेत। ट्यूशन जाइ छी, स्कूल जाइ छी, फल्लाँ जाइ छी रे चिल्लाँ जाइ छी, बर्तन भाड़ा सब देखियौ ने एहिना भेल छै। खा लै छी, राख दै छी। नौकर छी सबके, सबके नौकर छी, सबके कऽ कऽ के देबै। मोन नहि करियै घरमे रहैके, आब चलि जैती नैहरा बैसल रहिती। हमर भाभी की भेल? चलि एलियै घूम के। पढ़ऽ जाइ छी कि एना छिछिया जाइ छी? ये भौजी, अहाँ हरदम एना किया बजैत रहै छियै से कहू। अहाँके पता यऽ जे हमरा परीक्षा नजदीक आयल छै, हम पढ़ै लए जाइ छियै, दूगो तीन गो कोचिंग पढ़ै छियै, दू तीन टाइम जाय पड़ै छै पढ़ै लए, तकर बादो अहाँ अनसोहाँत आ ये बात कतौ हरदम जेबै बजैत तऽ रहै। बर्तने माजऽ पड़त, चूल्हे फूकऽ पड़त, तऽ कोइ जरूरी छै पढ़ना लिखना? आँय एते बात तऽ सब हमहूँ आदमी पढ़ि लिख के इएह करै छियै, या गहूँम फटकलियै, भानस केलियै ये, अहूँके एतबे काज करैके ये जतऽ जायब ओतऽ। सोचे किया ने अहाँ कहि दै छियै कि जे हम पढ़ै छी तऽ अहाँके दिक्कत होइए, आँय पैसा खर्चा होइए तऽ अहाँके टेंशन बढ़ैए? दिक्कत तऽ नहि सोचि होइए, कऽ कहि दियौ ने भौजी। दिक्कत नहि होइए, कनि घरोके काम काजमे हाथ बटायल करियौ, बेटी जात छी। सुबह उठलहुँ हन तऽ सब काम कऽ के गेबे कयलहुँ हन। आब अहाँ घर पर रहै छियै तऽ अहाँ जे घरमे रहै छियै तऽ जे काज छै से अहाँ करबै कि नहि करबै? असगर फेर करैत- साँझ के करिते रहै छी। असगर करैत करैत हम मरि जाउ, लोक खाइत खाइत मरि जेतै आ हम की कहै छी जे असगर खटैत खटैत मरि जाउ। सही कहै छै दुनिआँमे ने, जखनी माय बाप दुनिया छोड़ि कऽ चलि जाइ छै ने तऽ ओकर जगह दोसर कोइ नहि दऽ सकै छै। आइ माय हमर रहिते रहते चाहते हमर बेटी पढ़ि लिख कऽ बड़ा आदमी बने, एगो काजो छोड़ा कऽ कहैत रहै जे जो पढ़ै लए, लेकिन जखन आबै छी, जेने से भी आबै छी, कखनो हमर भौजीके एगो नीक बोली नहि निकलै छै। कथी बात बजाइ छी? कुछो नहि। आँय खाय लए बनल यऽ? हँ, कऽ देने छी, जाउ ने ठुसू गने। एना हरदम नहि ने बाजू भौजी, अहाँके जे काज रहैया अगर अहाँ अहाँके हमरा नहि ज्ञान पार देब। लागत तऽ छोड़ि देबै हम अहाँ काज। हमरा ज्ञान देब? हम कथी लए अहाँके ज्ञान देब? अहाँ हमर ननद छी, जवान जहान छियै, तऽ अहाँके हम नहि कह सकै छी। कतऽ रहै छी? एते देर नहि रहै छियै। जखन निकलै छी तऽ कापी किताब नेनही निकलै छियै। एकरा पाछू की छै? उल्टा सीधा तऽ नहि करै छी अहाँ? देखू भौजी। बौआ मंगल। जे नहि से नहि बाजू। कनिया। हँ। बौआ कहाँ गेलै मंगल? उमरे गेल होथिन। ओ की बात? अरे बात करे के छलै किछु। बुझलियै? दाइ। हाँ भैया। ट्यूशन गेल रही? हाँ, पढ़ि कऽ अखनी एलियै हँ। पढ़ाई लिखाई बढ़िया जकाँ ध्यान दे, बुझलही? आगे तोरा विकास करे के हौ, नाम रोशन करे के हौ। हमरा सबके गांव घर के लोग सब कहते कि हाँ, ढोरबा जे बहिन के पढ़ेलकै लिखेलकै, माय बाप के कमी महसूस नहीं होय देलकै, है ना? और ये तोहर जे है शादी ब्याह के बात से हम शुरू कऽ रहल छी, कियाकि बिन देखलपुर गेल रहियै लड़का देखे ला। लड़का पढ़ल लिखल छै आ नौकरी सेहो है का, बुझलही? भैया, की पढ़ाइ लिखाइ हम करबै? जानिते छौ जे घरोमे फिर काज काम करऽ पड़ै छै, तकर बाद फिर बाहर जाइ छियै, इसकुल कोचिंग जाइ छियै करै लए, टाइम नहि मिलैत रहै छै पढ़ैके। तऽ कोना कोना कऽ टाइम निकालि कऽ पढ़ि लै छी। भैया, चल ने, खाना खा ले ने तऽ। अरे, खाना खेबै, हमरा पहिले जे है जे माथा पर बोझ है ताहि बात के अथी करबै ना। तोरे भाई मंगला खोजि रहल छियै तऽ। भैया, छोटका भैया के? हाँ हाँ। भैया। ओ, अखन तोरे नाम रहल लऽ रहल छलियौ, कहाँ गेल छलिही? कहाँ? तू तऽ जानबे कर छ हम कतऽ जाइ छियै। ड्यूटी नौकरी पर पर, हाँ। जाइ। ड्यूटी पर जाइ छियै। कहलियौ की मंगल? हाँ भैया। बात कर। जो खाना खो। कहलियौ की? की? दाइ के लड़का देखे लगा छलै बिन देखल। अच्छा। लड़का पढ़ल लिखल छै आ नौकरी सेहो छै ओकरा, है ना? नौकरी ला जानते छै कि कते रुपया पैसा मांगतै, है ना? से बात तऽ सही कहै छ। नौकरी वाला जखने लड़का करबह, कोठा वाला घर, बाबरी वाला बर, नौकरी वाला लड़का खोजबह तऽ लेबे करतौ ते दान दहेज। तऽ पैसा जे भी लग जाए, लेकिन अपना बहिन के बियाह शादी धूमधाम से होय के चाही, है ना? ताकि लोग गांव के कहते कि हाँ, माय बाप नहीं छलै बेचारी के, दुनू भाई मिल कऽ केलकै विवाह शादी। तऽ एहिमे जे है केना की करबिही, वएह जे है तोरा से बात हम कहै लए छलियौ कऽ। अरे, केना की करबा? जे खर्चा बर्चा हेतै से हम देबै, एहिमे कोन दिक्कत है? कर केनाहितो बियाह शादी भऽ जाए। हाँ हाँ। बेटी जाए तऽ नहि बुझै छै, दिन समय खराब है आ ज्यादे दिन रखबा घर पर तऽ गाँवो समाज के लोग सब कहते ने, दुसते हंसते, कहते कि देखी, दू दूटा भाई जवान है, कमाई है, खटाई, नौकरी चाकरी करा, बहिन के दरवाजा पर रखने। कहते नहि, थूके नहि देबा सबके। बहुत सारा बात है ने। तें दुआरे हम सब हाँ। चाहै छी कि माथा पर से बोझ हटि जाए, है ना? बढ़िया है। जिम्मेवारी जे छै खत्म भऽ जेतै। रिश्ता के आगे बढ़ावा, बात के आगे बढ़ावा, बुझलह? आ बातचीत कऽ के हम तऽ कहै छी इहे लगन में बियाह शादी कऽ दह। तऽ उएह दुआरे तोरासँ पूछि रहल छियौ, कियाकि तू नौकरी कऽ रहल छी आ हम छी किसान। हमरा ओते क्षमता नहि है बौआ। जे किछु कारभार माथापर होतौ, सबटा रुपैआके तोरे लिए पड़तौ जिम्मेवारी। अच्छा, कोई बात नहीं। जे हम जे हमरा पास जते सक्षम रहते ने, जे क्षमता रहते, हम देबै, हम करबै। चल। तू टेंशन फ्री रह। ठीक। बुझलह? इएह बात पूछे ला हम तोरा खोजि रहल छी। हाँ, तऽ बस तू टेंशन फ्री रह। तू कुटुम्ब से बात कर, बात फाइनल कर, सब कुछ अपन अथी फाइनल कर। ठीक। जा। ठीक है, हम बात फाइनल कर। जा जा जा, बात आगे बढ़ावा, जा। कहाँ गेलहुँ ये? लाओ, खाना लाओ। राम कथा सुनै छलियै अहाँके दुनू भाई के, बुझली? राम कथा? दिमाग तिमाग यऽ कि खसकि गेलियै? की अहाँ बाजि रहल छी की उल्टा पुल्टा? बियाह दान गेलै, की गप करै छली से पहिले कहू। अरे, उहे दाहिने सही ओकरे बियाह शादी कल के रिश्ता लगेलिए हन। जेना ना नौकरी वाला लड़का है। कम से कम 20-25 लाख, 30 लाख खर्चा होते। उहे कहै छै तू नौकरी चाकरी करै छी। रखने छियै पाइ? रखने छियै पाइ? अरे, रखबै कहाँ से? कतऽ रखबै? अहाँ तऽ जानबे करै छियै कि घर परिवार चलाबै छियै आ जे पैसा बचे तऽ जमीन जथा कनि मनि लै छियै। तऽ आइये जमीन जथा लै छियै तऽ हम दुनू प्राणी अपना लऽ लै छी कि लोग लऽ लै छियै? कि लोग लऽ लै छियै से पहिने कहू ने। आ बड़का के की बुझाइ छै कि सब किछु फरमा देबै, छोटका कऽ के हमरा दऽ देत? अरे, अहाँ कहे की चाहै छी से हमरा कहे कहू ई ने। चाहै छी कि एक चौवन्नी यदि छौड़ी के बियाह में लागि गेल तऽ बुझ रखब। जा जा, तऽ फेर ओकर बियाह शादी केना हेतै? जेटका करक ने। अरे, ओ जेटका कमाइ करत खटाइ ने। थोड़ी, ओ तऽ खेती बाड़ी करे है, किसानी करे है। ओ, खेती बाड़ी करै छी तऽ ओ खाइ छी? ओ नहि खाइ छी, ओकरा हिस्सा छी। अहाँ कमाइ छी, खटाइ छी, अरजी छी तऽ ने अहाँके यऽ। तहिना ओहो करब, जेटका भाय छी, बियाह करब बहिनके। हम एक रुपया नहि दिअ वाला छियै। तऽ फेर एहिके मतलब बहिन पारले रहतै पढ़ले घरमे? किया रहतै? बड़का करब ने, किया नहि करतै? हम कर्जा नहि खेने छियै। ठीक छै, बड़ जेहन अहाँके भाई, बड़ भाई बाप दाखिल होइ छै, ओकर फर्ज बनै छै। अहाँ कतबो कमेबै, कतबो धन संपत्ति वाला भऽ जेबै, अहाँके हक नहि यऽ। ठीक है, तऽ जेहन अहाँके विचार। जेहन एहिमे हम की कहि सकै छी? आइ काल्हि मर्दाबा के थोड़ी जुट चले, मौगी सबके जुट लड़का चले। देखलियै यऽ, सब किछु सुन रहल छी हम। लड़का देखलियै यऽ, फल्ला रे चिल्ला रे, कह दही जे सैया कौड़ी भैया के नाम रहतै। भाई पैसा वाला छिते छियै, अहाँ कह देबै आ ओ अपन मोछ पर ताव धऽ के लोक के कहतै, बाप रे बाप, बहिन के तऽ बड़का किस्मत खान में हम बियाह कैली याह में वाह में लोग कहतै जे छोटके केने होतै उ तऽ सोझे कहतै एते केने छी बड़का तऽ वएह बियाह केने होतै करो ने हमरा नहि चाही छौरी कतौ जाउ किछो करो हमरा ओहिसँ कोनो माने मतलब नहि अहाँके कहत सीधा कहबै आ अहाँ जेठका छियै अहाँ सोचियौ ओ जेहनमे करतै नहि करतै ओना कुमारे बैसल नहि रहब ओहिसँ हमरा कोनो मतलब नहि यऽ बुझली ठीक है चलू अहाँके जे मनमे आयत सेहे करब लाउ खाना लाउ, लबर हमरा लबर भूख जे लागल। करै छलियै कहै छलियै हम सब सुनै छलियै ठाढ़ भेल जे लगतै से देब भैया देखो ने नीक घर हुआ के चाही नीक घर में चलि अरे जेतै तऽ हम तऽ की सुख से कहियै रहतै। बड़ भाई है हम छोट भाई छियै तऽ जे कहतै तऽ माने पड़तै ने ओकर बात पाइ कमाइ में मेहनते नहि लगै छै जेनाकि छौरी के बियाह ला बुझाइया जेना अपन घर घरारी बेचऽ पर लागल है जेटका बेचतै अपन करतै चलू खाना खाउ लाउ खाना पाइ दै छी डेट तऽ फाइनल भऽ गेलै विवाह शादीके लेकिन 50 लाख रुपया दहेज मांग कऽ रहलै हन आइ तब कतऽ से हेतै ओते हमरा भाइयोके पास पाइ नहि होतै लेकिन कोनो अपन व्यवस्था तऽ लगे पड़तै ने ताहि दुआरे भाइसँ पूछे लए एलियै हन मंगल मंगल हाँ भैया सुन की जरूरी बात करैके छलै का कह ने की देखी रिश्ता तऽ फाइनल कऽ देलियै भऽ गेलै फाइनल हाँ 50 लाख रुपया डिमांड कऽ रहल है लड़का नौकरी वाला है ना ताहि दुआरे तऽ ओते पैसा तऽ जे है न हम व्यवस्था कऽ सकै छी न तू व्यवस्था कऽ सकै छी तऽ कहलियौ चौरीवला जे जमीन छै 16 कट्ठवा ओहि जमीनके हम बेच दै छियै आ ओ जे बेच देबै तऽ सब काज भऽ जेतै दानो दहेज भऽ जेतै विवाह शादीके पर पंडाल खाना पीना सब चीज हलुआ पलुआ वाला सब चीज ओहिमे खतम अथी भऽ जेतै सलटा जेतै। हाँ किया नहीं किया नहीं भऽ जेतै किया नहीं भऽ जेतै भले आदमी जकाँ अपन हिस्सा ओहिमे से बेची हथिन हमरा हिस्सा में के एको गो टुकड़ा ओहिमे से खसकलै तऽ बुझ रखिए जा मंगल ए कने एहन बात किया बाजे है ना फल्लामा बुड़बक छी तऽ ओकर मौगियो बुड़बक भऽ गेलै जे जे कहलखिन अखन तक ले सब किछु कलकै उ हाँ अरे यहाँ छे घर के गार्जियन किसे है यहाँ ना हमर से लुटाबैत फिरतै आ हम गमबैत फिरबै आ ई लूटैत फिरियथिन देखो हमरा दुनू भाई के बीच में अहाँ के बजे कोनो अधिकार नहीं हिनका कहने हिनका कहने क्या जे कि माँ बाप के जे मरला के गप हमर बाद है घर वाला नहीं बुझतै जे से हम भाई ओकरा के नहीं माथा पर बुझेबै। है वो दोनों भाई मिलकर न सलटबे हम दुनू भाई मिलके और नहीं तो हम किसान छी का हमरा ओतऽ काज है के बहन के बियाह शादी हम धूमधाम हाँ तो जतबे से तक करबै, के जतबे नौकरी वाला तक घर के में। चलता रहे ओतबे ओतबे पैर आदमी के फैलावे के चाहिए बुझलन हिनकर बहिन छै हिन सोचत रे समझाही हमरा न दुनू पतिया प्राणी न के सुना नहीं बाजि सोचत रहलौ हन भैया हम कथी कहिए एकरा हाँ जा जे करबी से तू ही न करबी 25 लाख आ 50 लाख छौरी के बियाह में बाप रे बाप धन खैछा धन पौती अहाँ एकर के बहिन शौख नहि होई है शौख कथी शौख के नहि होई अहाँ के कथी के शौख आँय, जे न के नहीं आँय? घर घर भर में हमरा कोनो शौख नहीं है बहुत शौख होत ना तऽ बहिन के बियाह कऽ लेबै तऽ लाख के कन्यादान करा लेबै अरे ओ बात बुझलियै बुझलियै लेकिन हम सब नहि ने कोनो जे गरीबा घर में जा कऽ देबै हम बहिन के हाँ तऽ हिनका औकात छै तऽ करथु ने बेचारी के हिनका औकात छै तऽ करोड़पति में कऽ देथु हमर घरवाला ने एक पाइ देतनि ने एक धूर जमीन खसकाबऽ देबनि हम चुपचाप रहू अहाँके हम नहि पूछि रहल छी अपना भाई से पूछि रहल छी बौआ की कहै छी तू भैया हम की कहबा अब हमर कनिया कहि रहल है तऽ सही बात न कहि रहल है जा अरे तू कनिया पर बात फेंक देलही बुझक हम तोरा से उम्मीद रखै छलियौ जे दुनू भाई मिल के बहिन के बियाह शादी कऽ के हम अथी कऽ लेबै आँय? अपने अब तू फाव कनिया फाव में बात रहथिन फेंकै छी का? किसान कनिया छी दोसर बात बाजि रहलौ। किसान छी फाव फाव में अपने निकल जैथिन आ की कहै छै हमर घरवाला पूरा खर्चा करतै भैया अखन हम दू प्राणी छियै हमरो बाल बच्चा हेतै ना। धिया पुता हेतै ओकरो पढ़ाइ लिखाइ लालन पालन पोषण सब करे पड़तै फेर ओकरो बियाह शादी करे पड़तै घर दुआर नहि बनल है घर दुआर बनाबे पड़तै तऽ हमरो बहुत सारा टेंशन माथा पर है ने अखने तोरा सब टेंशन माथा में घुसि गेलौ आँय अखनी कोन टेंशन हो अभी जवान बहिन घर में पड़ल छै का तऽ एकरा बारे में ने पहिले सोचबिही आँय भैया हम तऽ कहै छियै कि कोनो गरीब घरमे बियाह शादी कऽ दह सबसे नीक रहता तऽ मंदिर में जाके बियाह शादी करा दह और की तोरो रुपया बचि जेतऽ हमरो रुपया बचि जेतै टेंशन ओकरो फ्री घर रहबै बचि अरे तू जेतै। केहन बात कऽ रहल छे रे केहन बात तू कऽ रहल छे का कोनो मंदिर में जाकर बियाह कर हम बहिन के हम हाँ तऽ हिनका लोग बात की कहतौ समाज के ए समाज की कहतै समाज के खर्ची घटल छै तऽ आबै छै पूरा करऽ ला पहले आके लोग थूक देतौ कि दू गो भाई छले भाई नौकरिया आ छले का आ बहिन के बियाह करके मंदिर में जाकर हाँ तऽ कथी नौकरिया छै तऽ की नौकरी बेच दौ नौकरी बेच दौ जमीन जथा बेच के ओकरा दऽ दौ हक हिस्सा बेच के दऽ दौ हम कहै छै बेचे ला आय बेचे ला भैया कथी लए लड़ाइ झगड़ा करै छै घरमे हमरा खातिर कथी लए लड़ाइ झगड़ा करै छै छोड़ि दू जब छोटका भैयाके कोनो हैने लाज नहि छै जब शर्मे नहि छै ओकरा कुछ सोचबे नहि करै छै तऽ झूठेके तू कथी लए परेशान होइ छै आइ हमरा समझमे एलै जे भले भायमे अगर 10 भाय रहै छै तऽ कोनो दिक्कत नहि रहै छै लेकिन ओहिमे अगर एगो बहिन भऽ जाइ छै एगो बेटी अगर पैदा भऽ जाइ छै तऽ हर घरमे बेटी बोझ बनि जाइ छै ओकरा बियाह लए शादी लए सोचऽ पड़ै छै एते झखऽ पड़ै छै नहि झगड़ा करब भैया नहि झगड़ा करब बहिन नहि कान तू नहि कान भैया तो अपन धन बचा के राख बेटी एते भी बोझ नहीं होइ छै जते तू सोचै छै है ना एगो बेटी तऽ की नहि करै छै माय बाप हमर दुनिया से चलि गेलै लेकिन तोरा दुनूके देख कऽ हमरा कहियो माय बापके ओते याद नहि एलै सोचै छलियै माय बाप तू ही दुनू भाय छौ लेकिन एते जल्दी तू बदलि जेबही ई नहि हम सोचने रहियै कहियो भौजी अहाँके हम धन प्यारा यऽ ने टेंशन नहि लिअ सबके प्यारगर होइ छै कोई बात नहीं अरे दौलत से अहाँके प्यार यऽ ने अपन दौलत अहाँ बचा के रखू अहाँ इएह चाहै छियै ने कि अहाँके ने एक पैसा खर्चा हुए ने एक धूर कतौ सम्पत्ति अहाँके बिके नहि बिकत अपन अपन धन दौलत बचा के रखू अहाँ सब टेंशन नहि लिअ अरे माय बाप मरि जाइ छै तऽ भाय भौजाइ अपना इज्जत मर्यादा लए मरै छै आइ अगर एक एगो कदम अगर हमर गलत उठि जेतै ने तऽ हमरा दुनू भायके शर्मसँ मूड़ी झुकि जेतै लेकिन जब हमर भाइये नहि सोचै छै तऽ अहाँ सब की उम्मीद अहाँ तऽ पर घरके बेटी छी जे भाय नानटा से पजरा लगेलकै से भाय आइ एहन भऽ गेलै जे घरवालीके बात पर बदलि गेलै कोई बात नहीं अरे हमर सुख तऽ ओहे दिन उठि गेलै जे दिन हमर माय बाप दुनिया से चलि गेलै दुनिया से चलि गेलै कोई बात नहीं अहाँ सबके मुबारक या अहाँके दौलत अहाँके पैसा अहाँके धन सम्पत्ति बचा के राखू बचा के राखू दाय या सावित्री देखा देखा हे सावित्री गाय नहीं भैया ये के बारी खोला गए तू अब हमरा ला टेंशन नहीं ले भैया जा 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 बुझा कि हम अचानक तू दौड़ के आलिया के बारी लगा रही का दाय ओहर काज नहीं करी हा तू एहन तो आ भैया हम जा रहल छी आब नहीं दाई एहन काज नहीं तू करिया एहन काज तू भूलो नहीं करिया भाई के शपथ हो सावित्री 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 ई तू की कऽ लेला तू ई तू की कऽ लेला दाई ई तू की कऽ लेला बाप रे आत्महत्या कऽ लेलकै हमर बहिन आत्महत्या कऽ लेलकै सावित्री ई तू कोन कदम उठा देला तो आय के तोरा हम जीते जिंदगी बढ़िया घर बार खोल के बियाह कर दियो आय, लेकिन तू आत्महत्या कर लेला भैया अब आत्मा तोहर जुड़ेल ना बहिन हमर जहर खा के मरि गेल जहर खा के बहिन मरि गेल अब आत्मा के तोरा ठंडक पहुंचलो है ठंडक पहुंचलो है जे एकटा काल कटा घर से बाहर भऽ गेल केहन भऽ गेला से नहि जाय केहन भऽ गेला भाई गे दाई सानिचरी सानिचरी गे दाई सानिचरी गे दाई उठला आब की होतो गे उठा। आब की होतो ओहि मन मुद्दा के उठेला से आब की होतो आय, जे भेलै ठीके भेलै हाँ हाँ जे भेल निका भेल जे जे भेल निका ठीक केना नहीं होतो ठीक केना नहीं तोरे होतो चक्कर में आइ हमर बहिनी दुनिया से चल गए ये दुनिया छोड़ के चल गए सिर्फ अब तोरे चक्कर में कते हंसी खुशी से दोनों भाई साथ में रहे चली हंसी खेले चली हंसता खेलता जिंदगी में तू जहिया से तू हमरा घर में ला, तू दरार पैदा कर देला दुनू भाई के बीच में। आ जवान बेटी हमर, जवान बहिना हमरा घर से चल गए हमरा के सामने में, सिर्फ तोरा चक्कर में। तू औरत ने तू चंडालनी छे, चंडालनी। भैया हमरा से गलती भ गेलै, हमरा माफ कर दे, बहुत बड़ा गलती भ गेलै। तू माफी के लायक नहीं छा, कह तू माफी के लायक नहीं छा, बहन के कातिल छा तू, दोनों प्राणी छा कातिल। ताहि दुआरे आइ से हमरा तोरा रिश्ता खत्म भ गेलो, आइ से तोरा भैया नहीं कही है, दुश्मन है तोरा हम, दुश्मन। जो तू अपन रास्ता जो, हम अपन रास्ता जाब, अपन रास्ता रह। आइ काल्हि के जमाना में कोई केकरो नहीं होई है का, कोई केकरो नहीं होई है रे। जब तक जान रहते ना तब तक कमा के खेबै, कमा के खेबै, लेकिन तोरा से हम नहीं मांगबो। जो अपन तू बौद्ध करै है, बौद्ध करै है, हमरा नहीं चाही तोहर जरूरत नहीं चाही। दर्शक बंधु देखलिए अपने सब केहन भाई हमर भऽ गेलै कसाई। आइ जकर माय बाप सबेर सकाल जे दुनिया से चलि जाइ छै तऽ घरके जिम्मेवारी केकरा उठाबैके चाही? आँय भाइये सबके ना। आ से देखियौ कते बड़का उम्मीद रखने रहियै अपन छोटका भाई पर जे नौकरी पेशावला आदमी छै, हमरा बहिनके बियाह शादी धूमधाम से करतै। आ से देखियौ बात से मुकरि गेलै। आब अहीं सब कहियौ जे ई बात ठीक केलकै हमर भाई मंगला? ठीक नहि केलकै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती हमर भाई केलक हन ओहन गलती भूलोके नहि करब।